हेलो भौजी, गोर लागै छियै। हाँ बौआ, खूब खुशी रहू। ये भौजी, कथी कहब अहाँके, घरमे अब दीपावली के काम धंधा इतने पड़ल छियै कि देख के पूरा शरीर दुखा लागल ये। आये मरनी, दीपावली में तो सबके घरे काम रही, तो कहूँ देख के देहा दुखल या। गे भौजी, हमरा एते मने नहीं लागै छौ, उ घर में बोला लेना। आये मरनी, दीपावली में तो लोग अपना घर दुआर रही, आ छोड़ के जे चलि अबी तो दियादनी सब कथी कहत, मारे तो बात कहत। गे भौजी, उ बरखा दियादनी के भीन कऽ देने छियै, ताहि ला कहै छियै बुला ले। आये बौआ, कहिया यहाँ से भिन भिनाज भऽ गेलियै? बुढ़िया अही में हबे? हाँ तऽ आबऽ के मन तऽ चलि आउ ने, अही में हबे तऽ हाँ चलि आउ। हाँ भौजी, तऽ हम आइए निकलै छियै। हाँ ठीक छै। सब धरू। धरू ना, केना फेकै छी या? फेकै छी कि धैलियै या? तऽ साइत के धरू ना, लोक दिवाली में साइत के रखे, यहाँ यार फैलै। जेते फाटल जे हबे बोरा सब फाटल के फेंक दियौ आ नयका के एक जगह रखू। उहे के देखै छियै। धरू ये माँ। कहलिए कथी, हम माटी वाला दवा सब ले सेर लै छी आ यहाँ घर झोल ले तऽ नहीं होतै। दू तोरी के पहले साथे कर नलू तो हमर हमो हाथ लगा देबे, हमर दुनू के मिल के कर लेब, अकेले होय वाला है। ए तऽ यहाँ ताले झोलबी ताले हम माटी वाला काम कर लेबै। दू तोरी के रुकू कनिका देर, ई पत्ता उत्ता सब देखियो तऽ ई सब कैला है, ई कैला किनबा लै छी बोलते ये। आइए छोटका के बियाह कइने रही त एमे के पत्ता सब उबरल नहीं है। तो छोटका के जे बियाह करे रही त फेन उ असियो होते ना। कथी होता? फिरता साज ना होते घर में धाके दे देख देखो त। ये फिरता साज करे गेल रही त ई चूल्हा दोग में घुसिया त ई छूट गेल। हां, आब जे उ जे भोज करे अपने बाप के श्राद्ध में भोज करब। हे चुप होन बातो न बाजू। तो तोरी के झूठे फूसे के धऽ ले ते 200 आदमी के भोज रहे ते 300 पता लेबे के कोन जरूरी रहे? त गेल रही है सब। आ लिखाइ ने के रहे? लिखाइ न करे मोगिर सके। लिखावे में त संतोखे रहत रहे छै, सब सामान बेसी ही लिखाल। ये जल्दी जल्दी झोरू ना, मारते के काम पड़ल है, दियोरी दियोरी किन्ही के है। बाओ बाओ मार देते, ये मार देते हमरा, हमरा से काम करवाबित करवाबित ये बैठ के सच राजू मोटकी। ए मोटकी का तो ठीक नहीं होता है, कसम कह दे। नहीं नहीं पता सुटकी जी हवा में उदिया जाए मोटकी छी से। भकलक फलका हम कहा दुन मोटकी छी तोर नाक ने चार धुन में पड़। कोई दी छी हम। आ मतार सुन हम कह देली ओनो भीन कर देने आबा मतार पर खिस लड़ल है। मतार पर खिस लड़ल, मतार पर तोरा अकेला खिस भीन का अपन तो अकेले कर दे तो कर न ता वो अपन अकेले कर दे कि नहीं? नहीं, जब दुनू बेटा नहीं दै छले पैसा कौड़ी खेती बाड़ी में तब छोटकी में केना रहल मताई आ जठा के एकरा तियाग ये देलक। ये छोटकी के मत वो तो ओकर बात केना करै छी के? दिक लगे तै लागे। तोर खाई हौ। हमर कला खाई तब से अब ओ अपन झरका देबे। तू खियाबै छी पियाबै छी ओकरा में रहै छी त तोरा केना दिक लगे? लू लू दिवाली का काम रे आप पर हम झगड़ा लड़ाई नहीं कर चाहे छी अपने में। दिवाली असर के दिन में हम झगड़ा लड़ाई क के दिमाग खराब करू, पबनी के मारते हमरा ओरियान पुरियान करऽ के। इहो साड़ी लऽ लै छियै आ एगो भाभी के दऽ देबै, एगो हम लगा लेबै। कनिया। हाँ माई। कपड़ा लत्ता सैत के कतऽ जाइ छ? अपना घरे जाइ छियै। अपना घरे जाइ छ? ई भरल दीपावली में काम धंधा छोड़ कऽ? गे माई, हमरा जाइके तऽ मन नहि छलै, कथी कहब, हमर भौजी बीमार पड़ गेले छियै, नहि जेबै तऽ अबजस लागि जेतै। आये तोरा भौजी के मन खराब भऽ गेलो? हाँ माई। केना एते धंधा हम करबै ई बूढ़ भऽ कऽ कह तऽ? गे माई गोर लागै छी, कर ले ने घर धंधा काम सब। हे हमरा एते काम होतो से हमरा जितने भी होतो तेतने करबो, आ न तऽ हम छोड़ देबो। हाँ माई हेते तऽ ले तऽ हम जाइ छियै, गाड़ी छूट जेतै। नीमन से जइया। ठीक छै, नीक से रहिया माई। हाँ तऽ हम तऽ नीमे से रहब, ई पबनी त्योहार में या तो जाइ छ तऽ नीमन केना रहब? ले माई जाइ छियै। नीमन से रहब, काम धंधा पड़ल है जाइ छै नहीं रह, यही में ओकरा भौजाई के मन खराब होय के रहलै है। ई भगवानो के एहन चाही कह तऽ? ये कहलिए कथी, मरनी बुआ आबैया, लाबऽ जबी की केना? हे मरनी अबै छै? हाँ। आ ई दिवाली 2-4 दिन बाद उ कैला अबै छै एहिठाम? ई भरले दीपावली में उ अबै छै एहिठाम? लोक ससुरा में रहै छै कि नैहरा में अबै छै? हमरा कथी कहै छी तऽ अपना बहिन के कहियो गा ना, जाओ ना काम देखे तऽ कहिया बोल हमरा बड़ देह हाथ दुखाइया। ये उ सब दिन से होनाइते है, काम दुआरे उ ससुरा छोड़ के नैहरा आबै चाहे। अहाँ के फोन पर कह के चाहे कि नहीं कह के चाहे, ये बौआ एना से एना होइ छै से नहीं आउ कहि के। हमर बात मानब तब ना हम कहब। आय ए हे भगवान, अब ई छौड़ी की करते ने करते, एना बुझै छी नाम हंसै छै। ससुरा में भेले दियादनी से भीन, आ बोलू हमरा में सास त बोलू बुढ़िया सास बोलू करते काम। आ ये उ भीन भ गेलै। हां ये आ ये ई बात के जानकारियो ने उ छौड़ी हमरा देलक। कहत के ना दुनू दियादनी में होती खटपट भेल त बुढ़िया सोचने होती भीने कह दी छी दुनू के। अब लियौ ने त हम अहाँ कथी करबे, अब ही त आबऽ दियौ। नहरा में रहे त किया? भैया गोर लागे। खुश रह, खुश रह। खुश रहो, खुश रहो। केना छी भैया? हम तऽ ठीके छियौ, लेकिन हमरा सुने में आयल कहाँ तू भिन भऽ गेलियै गे। सहिए सुनलहो भैया, हमरे साउस भिन कऽ देलकै। आइ के साउस भिन कऽ देलकौ? हाँ भैया। तऽ एकटा बात कह तऽ साउस केकरा में हो, तोरा में कि ओकरा में? हमरे में है। आइए अभी तो मात्र ओकरा से परीक्षा लिए लगली है, कोन कोन कहै छै बैठ बहिन नाश्ता पानी कऽ ले, गोर हाथ धो ले। जाओ अच्छा ओतऽ से। अच्छा ठीक है, जाओ जाओ, एकरा लेने जाओ, हमहूँ अबै छी। नीक से अइले ने बौआ? हाँ भौजी, नीके से एलियै। रास्ता पला तऽ नहीं भेल कोनो दिक्कत? कुछो नहीं दिक्कत। हाँ तऽ भेलै। चलू बैसू, नाश्ता कऽ लू। लियौ ने, एना ने पसार दे दियौ, एना ने पसार देबै ने तऽ पोरा के इनका मौला जेतै। हे तोर में हरियरे है मालूम हब। तऽ वही दुआरे कहलियै एना ने पसार दियौ कि दीपावली के तऽ सब घर के काम धंधा भऽ गेलै, आ यहाँ सवेरे चलि जायब बाजार आ पान मखान फल फूल मर मठाई सब एके बाजी लेने चलि आयब। आइ आइ एते सवेरे प्रसादी आनि के कथी करबै? काल्हि दीपावली रहतै, एक दिन पहले आनि लेबै कि 2-4 दिन पहले आनि लेतै, प्रसादी नहीं खराब होतै। आ यहाँ जे कहै छी कि सब काम तऽ वही ये नहीं होती खराब, सब बढ़िया से सैंत के रखबै। हाँ नहीं होती के, बल्कि 2-4 दिन बाकी तऽ चलू चलू वही खेत में के धान काटि लै छी। ये एगो खेत में धान पाकल है जे अखने काटि लेबै, एक खेत में भऽ जेतै दुइया कोइ में। तब आइए चलि जाउ बाजार। आ अब प्रसादी जे बिगड़ि जाय तऽ फेर कथी कहबै अहाँ? हे अहाँ के धाने काटे के मन तऽ चलू दुनू पलनी धाने कटै छी, प्रसादी एक दिन पहिले लऽ आयब। तऽ एकरा पहिने पसारि दियौ। कनिया रे बेटा रे निया न कली। कथी कहै छियै? तू कथी लए गेल रे खेत गई? आय तोरा आब कोन काम खेत में से अइले खेत में? कहलियो ह कथी मोरंग वाली नैहरा चलि गेलै। तऽ हमरा कथी कहै छी यहाँ से कहू ना। ई धंधा कार हमरा बुते नहीं होइ छै। गे माय गे, धंधा कर अहाँ बुते नहीं हो तऽ हम कथी करू? ए अइये अइले ह दुख धनिया सुनाबे, भरले पबनी पुतहु छोटकी के पठा देली नैहरा मोरंग, आइ अबै छै काम दिया कहे तऽ जन बन के कमी, जन बन लगा के झोरा लगा, तोरा सबके पास तऽ पैसा हौ। रे बौआ तू कैला ओना बजै छै, जन के लबै से तो सब कहिया काम अयबे? आइये जै दिन में जे हमरा दुनू प्राणी के जे भिन्न कऽ देली तै दिन में नहीं सोचलियै जे जेठकी के बिना गलती के कारण से भिन्न कऽ दै हम छियै। अपन काम छोड़ के तोरे जे नीपा पोती करे, तू सब बड़ चतुर छै आ हम दुनू प्राणी बुड़बक छियै। हे कनिया एना कैला बजै छै, तोरे घर ओहो है ने, आइ बाँटल भऽ जाइ छै तऽ एके रहै छै, तैयो केतनो झगड़ा होइ छै तऽ साउस के बात मानऽ पड़ै छै। हाँ साउस के बात पुतहु के माने पड़ी, पुतहु के बात सास के नहीं माने पड़ी, जे भिन्न कऽ दे हे बगैर धिया पुता भेले तोरा हमरा अभिये भिन्न कऽ देले, हमरा सब बुते नहीं होते तोर काम काज कर, हमरा अपने काम माने पड़ल पड़ल हब। रे तऽ कोन काम पड़ल हौ, हमहूँ कऽ देबौ ना। आइये घरे के झोर झला से भऽ जेतै, हमर कते सब खेत के धान अब पाइ गेल। देखी तऽ अभी यही कोला के धान कटल ये, अभी वही कोला के धान बाकी के काटि देत हमरा के? तऽ हम काटि देबौ ने, तू कहियो कहले हा, कहियो कहले हा से गे माई हमरा ई धंधा पड़ल है ऊ धंधा पड़ल है, चल तऽ कह दिहे, कह तऽ। नहीं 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 ना हमर घर वाली तोर कोनो काम कर दो ना, तू हमर धान काटि दे। कहलियै कथी? हाँ। बढ़िया मौका है, बुढ़िया धान उन काटि देतै पूरा खेत के कुतरिया सुतरिया कऽ कऽ घर में पसा देतै, आ ई अपना दुनू मिल कऽ ओकर घर द्वार झोलि झालि देब, कथी रहतै? हाँ। हाँ। तो सौदा पक्का? हाँ। करवा लो लियो। ये माय अहाँ के घर दुआर तऽ हम नीप पोति देब, झाड़ि बहारि देब, लेकिन हमर जते धान से अहाँ के काटि दिअ पड़त। हाँ हाँ काटि दे। तऽ ले हंसुआ। ला। वो हंसुआ दिए दोनों, वो हंसुआ भोत हो जेतौ तो यही हंसुआ से कटिए, लेकिन पूरा धान कटाई के चाहिए। आ कथी भनसा वाला सबको सब सब घर हवा ओहने पड़ल। आरो ओरियाइले होते आ जे नहीं कनिका मेन कहौ। हाँ हाँ कनिके मेन के कहै छै। चलू हे ऊ वाला कोला काटब तऽ हम जाइ छी घरे, अहाँ के घर सब झालि दिअ। जाओ जाओ बाबू जाओ। हाँ तब जाइ छी हम दुनू प्राणी तोर कनिका मेन के काम बाकी से कह देबौ, लेकिन हमर कनिका मेन के काम नहीं करिए, हमर पूरे खेत के धान कटिए बुढ़िया। हमर बिछौना उछौना खींची के से खींच दिए। हाँ तो जाइ छी जे होतै कह देब, लेकिन तू धान काट के जो। हाँ जाओ जाओ, मान तऽ गेलै हमरा धान काटला कथी काटि देबी धऽ देबी दूरा पर, कथी भेलै? जे काम से बच के एने छलियै एतऽ तऽ डबल तिरबल काम करवा छियै ई भौजी। सुख हेतै हे, हम दुख करे ला आयल छियै ते अपन नैहरा। ये मरनी, एना नहीं बोलू से, बुझलियै? करू चुपचाप काम, ढंग से करू। हाँ ये भौजी, अहाँके तऽ मौका भेटल है हमरा से काम करवावे के, आ जखने से आयल छियै तखन से काम करवाते करवाते देह हाथ दुखा गेल है। काम नहीं करबी तऽ बैठल खेबै पबनी तिहार के दिन में? जे काम के डर से ससुराल से नैहरा आयल छियै, वही काम करवाइत रहै छी। की करबै भोजाए, या बैठ के काम कर दे, यहाँ बैठ के खैती तऽ नीक लगतै? इनका कहू तऽ अहीं। एकर से नीक तऽ हमे अपन ससुराल में रहतियै। हमर ससुराल से बेसी तऽ काम एतऽ हौ। ले क्या दिन काम करा लै छी, हमहूँ देखै छियै। काहे के भैया के कह के हम अपन घर चल जेबो। हलू ना, जल्दी जल्दी करू ना, भैया ओया पिताइत माटी खनी है। ये भौजी, हमर हाथ बड़ दुखाइ छौ। हे, अते छिरपिटाउ नी मच्छर जकाँ, चुपचाप करू काम। करते तऽ छियै।